नमस्कार। बिहार के एक एहन महल जे कहियो शान और शौकत के पहचान रहैत, लेकिन आइ बस एक खंडहर बनि के इतिहास के गवाही दऽ रहल अछि। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटा के ई छोट सनक ब्लॉग में। आइ हम बात कऽ रहल छी मधुबनी के राजनगर पैलेस के। ई महल के राजा रामेश्वर सिंह जी बनबेलखिन रहे। ई सिर्फ एक महल नहीं रहे, बल्कि ई महल में करीब 150 से ज्यादा कमरा, शानदार दरबार और बगीचा और अनगिनत मंदिर रहे, जेकर हर दीवार के बहुत ही खूबसूरती से बनायल गेल रहे, जे कि राजपूताना व मिथिला कला के प्रदर्शित करैत रहे, जे कि सांस्कृतिक व वैभव के केंद्र प्रतीक मानल जाइत रहे। लेकिन 1934 के भूकंप ई महल के लेल कयामत बनि के आयल रहे, जे कि कनिए क्षण में खंडहर में तब्दील कऽ देलक। आइ ई महल टूटल दीवार, गिरल छत के बीच खड़ा अछि। तबो एतय आबय वाला लोग महसूस करय अछि कि ई सिर्फ ईंट पत्थर के महल नहि, बल्कि बिहार व मिथिला के गौरवशाली अतीत के एक जिंदा सबूत अछि। राजनगर पैलेस हमरा सब गोटा के सिखबै अछि कि समय कतनो निर्दयी भऽ जाय, इतिहास हमेशा अपन कहानी सुनबै अछि, बस सुनय वाला होबाक चाही। जय मिथिला, जय मैथिली।